नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हम सब दरभंगा में छी। दरभंगा के विश्वविद्यालय परिसर छै, अर्थात राज मैदान छै और एहिठाम काल्हि खनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रैली छनि और ओ रैलीसँ पूर्व हमरा सब ओहिके पूर्व संध्या पर हमरा सब एहिठाम अयलहुँ हेँ। तमाम तरहके जे तैयारी चलि रहल छै तकरा देखबाक लेल हमरा सब एहिठाम पहुँचलहुँ हेँ और सहयोगीके कहबनि कि कनि स्टेजके दिस जे छै से सामनेमे कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि आओर ओहिठुनका जे स्थिति परिस्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे बहुत रास गोटे एहि तमाम तरहक जे आयोजन छै, एहि आयोजनके जे तमाम तरहक प्रक्रिया छै तकरा मूर्त रूप देबामे जे छै से ओसब व्यस्त छै। तमाम तरहक चीज भऽ रहल छै आओर एकटा दूटा तीनटा चारिटा एहि हिसाबसँ जे छै से अलग अलग कम्पार्टमेन्टमे एहि पण्डालके बाँटल गेलैए आओर एहिठाम तकरीबन हमरा लगैत अछि जे हजारोके संख्यामे लोकके जुटेबाक एहिठाम तैयारी से लोकसब कऽ रहल छथि आओर एहिठाम जे अरेंजमेंट छै, जे व्यवस्था छै, जे बैसबाक अलग अलग ब्लॉकमे दर्शक दीर्घा बनाकऽ, V V I P lobby बनाकऽ, प्रेस दीर्घा बनाकऽ आओर खास कऽ जे डी एरिया होइ छै, जे प्रधानमंत्रीके जे मंच छनि ओहि मंचके जे नीचाँ वला जे जगह छै जकरा डी एरिया कहै छै, ताहिके बाद ठीक ओहिके बाद प्रेसके लेल ओ जगह रहै छै। आओर एहिमे अहाँ देख सकै छियै जे एहिठुनका जे किछु बच्चा सब जे आर्टिस्ट सब छथि, कलाकार सब, ओ एहिठाम ग्रीन कारपेट पर जे भारतीय जनता पार्टीके जे झण्डाके कलर छै जाहिमे हरियर आओर भगवा, तऽ ताहिमे फिर एक बार मोदी सरकार 400 पार, अब की बार 400 पार से जे एहिठाम लिखल जा रहल छै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे छै से प्रतिमा बनायल जा रहल छनि आओर खास कऽ ओ रङ्गोलीके माध्यमसँ हुनकर जे फोटो छनि तकरा मूर्त रूप देबाक तैयारी कऽ रहल छै। तमाम तरहक मीडियाके से एहिठाम जुटानी अलग अलग मीडियाके भऽ रहल छै आओर रातिमे जोर शोरसँ जे छै से काज लगभग लगभग काजके मूर्त रूप दऽ देल गेल छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे प्रधानमंत्रीके ई एहिठाम प्रधानमंत्री एहिठाम आबि रहल छथि, हुनकर एहिठाम अगुवाई करबाक लेल जे तैयारी भऽ रहल छै ओ तमाम तरहक तैयारी अपन अंतिम चरणमे अंतिम रूपमे छै। भारतीय जनता पार्टीके किछु कार्यकर्ता लोकनि छथि जे व्यवस्थामे लागल छथि आओर काल्हिका जे कार्यक्रम छै तकर की केना रूपरेखा बनतै तकरा मूर्त रूप देबाक ईसब कोशिश कऽ रहल छथि आओर लगातार टीम काज कऽ रहल छै। देवेंद्र झा हमरा सब सङ्गे छथि आओर हिनकासँ जनबाक कोशिश करैत छी की केना तैयारी छै काल्हिका कार्यक्रमके। देखियौ, अहाँ ई देख रहल छियै कि पूरा शहर सजि कऽ तैयार भऽ गेल छै आओर भगवान श्री रामके मन्दिर बनलाके बाद आओर पाँचवीं बार प्रधानमंत्री एहि मिथिलाके भूमि दरभंगामे आबि रहल छथिन। पूरा दरभंगा, पूरा मिथिलावासी खुशीसँ समा नहि रहल छै, ललायित छै जे कब प्रधानमंत्रीके सम्बोधन हमसभ एहि ऐतिहासिक राज मैदानमे सुनी। अहाँ देख रहल छियै कि लाखो कुर्सी संख्यामे लागल छै, पूरा सजि कऽ तैयार छै, मंच सब आब सजि गेलैए आओर अभीसँ लोकमे उत्साह छै। राति भरि लोकके नींद नहि आबि रहल छै, एहि तरहसँ उत्साह छै मोदीजीके कार्यक्रममे आबैके लेल। काल्हि 1 बजेमे ओ एथिन आओर देखबै जे लाखो लाखमे संख्या एतै आओर हुनकर जे ओ जे मिथिलाके लेल केलखिन हँ ओकर कतेक वर्णन कयल जाय ओ कम हेतै। देशके आजादीके बाद जे 14सँ अभी अपने सब 24मे छियै, एहि 10 सालके जे कार्य देखबै तऽ पूरा मिथिलाके ओ विश्वके पटल पर काज कऽ देलखिन। खास कऽ ई कमिश्नरीके रैली छै जाहिमे उम्मीद करैत छी, हालाँकि ऑफिशियल ई जानकारी नहि अइ हमरा, लेकिन तकरा बावजूदो ई कहि रहल छी जे कमिश्नरीके ई प्रधानमंत्रीके कार्यक्रम छनि तऽ मधुबनीके दुनू उम्मीदवार एहिठाम सम्भावित छथि जे रहि सकैत छथि, दरभंगाके उम्मीदवार आओर समस्तीपुरके जे एन डी ए भाजपाके जे उम्मीदवार सब छथिन से सब एहिठाम रहि सकै छथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई काल्हिका कार्यक्रमके अपडेट अइ। लगातार जोर शोरसँ सबगोटा एहि जगहके व्यवस्थित करबामे लागल छथि जे ई सब जे स्टैंड बनायल गेल यऽ, मीडिया एंड बनायल गेल यऽ, एहिठाम देख सकै छियै जे अलग अलग जे मीडियाके लोक सब छथि ओ चीजके देखबाक कोशिश कऽ रहल छथिन जे हम कोन जगहपर अपन ट्राइपॉड लगाबी जाहिठामसँ दृश्य हमरा सटीक भेटत, सही भेटत। तऽ भोरहिसँ जे छै से एहिठाम मीडियाकर्मीके से जमावड़ा लागि जेतनि। आओर काल्हिके जहाँ तक बात छै तऽ दरभंगा काल्हि एकटा अलग रूपमे लोकसभके देखेतनि, कारण 20के बाद 20के जे विधानसभा इलेक्शनके बाद 24मे प्रधानमंत्री 4 सालके बाद दरभंगा आबि रहल छथि। तऽ निश्चित रूपसँ काल्हिका जे दिन हेतै ओ Bharatiya Janata party N D A के लोकके लेल आओर जे प्रधानमंत्री मोदीके प्रशंसक छथि तिनका लेल एकटा नीक दिन भऽ सकै छै। सकै छनि जे हुनका देखबाक सुनबाक अवसर भेटतनि। एहि अपडेटके सङ्गे अपने लोकनिके एतहिए छोड़ने जा रहल छी आओर कल्हिका जे हलचल रहतै एहिठामसँ प्रधानमंत्रीके जे कोनो गतिविधि रहतनि तकरा लऽ कऽ हमरा सब एहिठाम उपस्थित रहब आओर जे एहिठुनका कार्यक्रम छै तकर जे लाइव विजुअल्स छै, जे रिकॉर्डिंग, जे कोनो एक एकटा छोट छोट जे पहलू छै ताहिपर हमरा सब अपने सबसँ बात करब। ताधरिके लेल बनल रहू मिथिला मिररके संग। चैनल जँ सब्सक्राइब नहि केने होइ तऽ सब्सक्राइब जरूर कऽ देबै आओर शेयर फॉलो केनाइ सेहो नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।